कतऽ गेल अच्छा नहि गेल छै। जहिया से बियाह करके आनलकै तहिया से दुखे दुख दुखे दुख। पहिने तऽ कहै छलै कि हम अहाँके तऽ एकटा काम नहि करऽ देब, हमरा घरमे 10टा नौकर चाकर रहै छै। आ अखनी एतऽ आबि कऽ केहन मसाला पीसऽ पड़ैए जे कहियो नहि करने रहै जिन्दगीमे, से आइ करऽ पड़ै छै। मुड़ी मचरवा हेतै कतौ मरै जरै। बियाह करै से पहिले केहन छलै जे मतलब कहै छलै चलू ने हम अहाँके तऽ एकटा दुख नहि हुअ देब, अहाँके हमेशा घुमबैए लए लए जायब। घुमबै लए के लऽ जेतै? दिन भरि काम करे लग नौकर जेना। अखनी मसाला पिसबै, खाय लए बनाबै, तब सबके खाय लए देबै, तब खेबै लास्टमे अपना। ताबे भूख से मरैत रहै छी। केहन घर है एकर, क्या ने गेली ई बुढ़िया से गेलै दतमनि करे लए गेले छखनी तली, की करते नहि करते चारू अंगना बेन बान्ह घुरल, पंचायती करना घुरल, एकरा लग ओकरा लग गुदुर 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 करना घुरल। आ बुढ़वा बुढ़वा के तऽ बाते छोड़ दियौ, बुढ़वा तऽ हर समय रहै छै अनस ओना भेल घुरत नेतागिरिये मे सबके टाइम पास। आ एकटा लवारिस बेटा छै एकर, से तऽ और रहै छै अनस ओना घुमल गेल, कोनो मतलबे ने घरमे ककरा की भेल रहै छै, कोनो मतलबे ने हमरा से ओकरा। बियाह कर के तऽ हमर कपार जरि कमबै खोटबै नहि छै, सब घरे बैठल। ई 4 दिन के ई बैगन मुरै कोबी भए गेल, सुखिया के केना अथी भए गेल छै। पहिने ओकरा ताकि कऽ हम आनै छियै तब हम किछो करबै। बुढ़ी मचरा हर समय जब बौआल छै छियाल घुरतै जे निकम्मा काम करे के लुरि ढंग नहि कतौ किछो। कतऽ छै नहि जे था पता लगै छै, कोन दोग मे सोइन मे घुसियाल छै ताहि ने लगै छै एकर हमरा। कोना गेलियै ये? कहलकै जाइ छियै तोरी उखाड़ै लए, मरि गेलै मुड़ी मोचरा लागै छै खेत मे जेना। सुनै नहि छै, हमरो खेत तली आनि लेलकै, कतऽ ताकै लए जेबै नहि जेबै। सुनै छै कतौ था पता छै? सुनै नहि छियै? कोना छियै नुकायल ये? देखै छी बोलबो नहि करै छै कतौ। कतऽ जाइ छियै सुनू ने। बाप रे, अहाँ मुँह कान साफ करैत जाइ छियै ने बोलौ सर। अहाँ बौआल घुरै छियै तऽ अहाँके ताकै लए नहि जाउ? बौआल घुरै जाइ गेली खेले लए लबका टोल। खेले लागल रहियै, हम तऽ कहै छी तोरी उखाड़े गेल छी अहाँ। चलू चलू घर चलू, एना कतऽ एलियै बोलौ सर? कतऽ एलियै? चलो तरकारी तीमन कुछो नहि है घरमे, कमबै खटबै के रंग छबन करला नाटक देखी ने कर केना कतऽ एलियै। ए तऽ हमही जेबै कमबै लए, बाबू कमबै छै तऽ नहि भेलै? बाबूए सब दिन कमा खेब अहाँके, अहाँके देहमे कथी गुण पकड़ि लेलियै? बाप रे, एखन हमर कथी 25 वर्ष भए गेलै। 25 वर्ष नहि भेल अहाँके? चलू अहाँ चलू घर चलू। आ चलू ने घर नहि, पहिले पहिले चलू अहाँ, पहिले काम करै लए जेबै कि नहि जेबै पहिले से कहू, हमहूँ सब नहि जानै। अहाँके सब चीज भेटैया ने खेनाइ तेनाइ, तऽ हमरा काम करना जरूरिये छै। खाना भेटतै तऽ अहिठ ने रहतियै, हमहूँ तऽ मतलब की कहै छै कनि मोटायल सोटायल रहतै, अहिने रहतै दुब्बर पातर। दुब्बर पातर छियै अहाँ? तब कथी छियै? बाप रे बाप, अहाँ तऽ अपने मन से बाजि दै छियै, जएह मन सएह बाजि दै छियै। सब बाप माय कमैते छै तऽ हमरो काम करे पड़तै बोलौ सर। तरकारी 4 दिन के रखला तरकारी आइ करबै हम फेर, ओते बच्चा बच्चा की करतै? एकटा बात कहू, बियाह केला कै महीना भेलै? 2 महीना एखन भेबो नहि करलै सरिया। आ बियाह से पहिने अहाँ की की करैत रहियै हमरा? अहाँ एकटा काम नहि अहाँके करऽ देब, हमरा घरमे 4-4टा नौकरे चाकर। तऽ बाप रे, टाइम पर बियाह दी तब ने, आब जबरदस्ती बियाह भए गेलै पहिले तऽ हम की करब से कहू। जबरदस्ती बाप रे, अहाँ बियाह से पहिले जब लव करै छियै तऽ कते नीक अहाँ मानैत रहियै, आब तऽ हमरा हमरा हरदम झोरकिए झोरकि बाजैत रहै। पहिने नहि बुझैत रहू अहाँ बारेमे, अहाँ एहन निकम्मा हेबै बुझलियै ने, अहाँ एहन काम चोर हेबै से नहि बुझैत रहू पहिने, आब बुझै छी अहाँ काम चोर छी। अहाँ हमरा से लव करैत रहियै कि नहि करैत रहियै? पहिने तऽ लव करै छलियै, लेकिन आब लव नहि करै छी बुझलियै, आब घृणा करै छी अहाँ से, काम धंधा कुछो नहि करै छी तऽ बोलू कथी करब लव, लव से पेट भरै छै। तऽ बियाह खातिर लव करलियै, आब बियाह भेल तऽ आब अहाँ घृणा करै छी हमरा से? करब नहि घृणा तऽ कमेबे नहि करबै तऽ खिएबै कथी हम? फेर कहै छै कमेबै, कते कमेबै? बाप माय कमबैते छै, हमरो कमबै पड़तै। बाप माय कमा कते दिन अहाँके गुजर चलत? अपना से काम करके कमा के देखू की, तकर बाद बुझब। दोसर के कमाइ पर ऐस नहि करू अहाँ, अहाँ काम करू तबे हम अहाँ लग रहब, नहि तऽ नहि करबै काम तऽ हमरा छोड़ि दिअ, हमर नहि रहब, हम अपने ओते रहब, माइए बाप लग रहब बुझलियै, नहि करबै काम तऽ। ओना नहि रहब अहाँ? नहि। हँ तऽ हम नहि, हम काम करब नहि, अहाँके नहिरा लए के जायब, जाउ अहाँके जे मन से करू, जाउ। जाइ छी हमहूँ तऽ। हँ जाउ जाउ। बोलो बाप रे बाप, पहिले केहन नीक रहै, आब एकटा बियाह कए रहली कते फटफट बाजऽ लागै छै, तब लोक कहै छै ने तक जे मन से करि लेबै।